कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब सोयाबीनके सब्जी। तऽ चलू शुरू करै छी। तऽ सबसँ पहिले सोयाबीनके उबालि लेब। तऽ सोयाबीनके उबालऽके लेल गैसपर हम कढ़ाही चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे डालब 2 गिलास पानि। पानिके कनि गर्म हुअ देब। तऽ देखू पानि गर्म भऽ गेलै। आब एहिमे डालि देब आधा चम्मच नमक। बढ़िआँसँ मिला देब। हमर गला कनि खराब अइ, एहिके लेल अहाँसभ माफ करब। आब एहिमे 1 कप सोयाबीनके डालि देब। एहिमे उबाल आबऽ देब। तऽ देखू एहिमे उबाल आबि गेलै। तऽ आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर 2 मिनटके लेल एकरा मीडियम आँचपर पकऽ देब। तऽ आब सोयाबीनके उबलैत 2 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बन्द कऽ देब आओर सोयाबीनके एकटा छन्नीमे हम छानि लेब। तऽ देखू सोयाबीनके हम छानि लेलहुँ हेँ। आब सोयाबीनके ऊपर ठण्डा पानि डालि देब। आब सोयाबीनमे सँ सभटा पानि निचोड़ि लेब हाथसँ आ निचोड़ि कऽ सोयाबीनके एकटा बाउलमे राखि लेब। गला हमर एखन तक ठीक नहि भेल हँ, एहि लेल अहाँ सब माफ करब, तैयो हम अहाँ सबके लेल वीडियो बना रहल छी। आब एहिमे आधा कप दहीके बढ़िआँसँ मिला कऽ डालि देब। दही खट्टा नहि होबाक चाही, ताजा दही होबाक चाही। आधा चम्मच हल्दी पाउडर डालि देब। एक चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब। आधा चम्मच नमक डालि देब। आधा चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब। 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब। आधा चम्मच गरम मसाला डालि देब। 1 चम्मच धनिया पाउडर डालि देब। 1 चम्मच चिकन मसाला डालि देब। चिकन मसाला ऑप्शनल अइ। 2 सँ 3 हरी मिर्चके बीचसँ काटि कऽ डालि देब आओर एकटा टमाटरके बारीकसँ काटि कऽ डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब। एकरा बढ़िआँसँ मिलायब ताकि सोयाबीनमे सभटा मसाला बढ़िआँसँ दही सब बढ़िआँसँ मिल जाय। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि कऽ छोड़ि देब। चलू आब गैसपर हम कढ़ाही चढ़ायब। तऽ गैसपर हम कढ़ाही चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे डालब 3 सँ 4 चम्मच तेल। तेलके कनि गर्म हुअ देब। तऽ तेल आब गर्म भऽ गेलै। आब एहिमे डालि देब एकटा बड़का प्याज काटल। प्याजके सुनहरा हुअ तक भूनि लेब। बीच बीचमे प्याजके चलबैत रहब। तऽ देखू आब प्याज हल्का सुनहरा भऽ गेलै। तऽ आब एहिमे डालि देब 10 सँ 12 लहसुन की कलियाँ, 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक डालि देब, 3 सँ 4 लाल मिर्च डालि देब आओर कनि धनिया पत्ताके डण्ठल डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब। आब एहि सभटाके धीमी आँचपर 3 सँ 4 मिनटके लेल भूनि लेब। बीच बीचमे एकरा चलबैत रहब। तऽ आब 3 सँ 4 मिनट भऽ गेलै। आब गैस बन्द कऽ देब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ देखू बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तऽ आब एकरा जारमे डालि देब सभटाके आओर एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। फेरोसँ हम गैसपर कढ़ाही चढ़ायब आओर एहिमे 3 सँ 4 चम्मच तेल डालि देब। तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। तऽ एहिमे डालि देब 1 चम्मच जीरा आओर किछु खड़ा गरम मसाला डालब। एक दालचीनीके टुकड़ा, एक बड़ी इलायची, 2 छोटी इलायची आओर 4 सँ 5 लौंग, एहि सभटाके डालि देब। एकटा तेजपत्ता डालि देब, कनि हीङ्ग डालि देब। आब एहि सभटाके मिला लेब आओर एकरा कनि चटकऽ देब। तऽ आब ई चटकि गेलै। आब जे हम मसाला पीसने छलहुँ हेँ जारमे, ओ मसाला एहिमे डालि देब। कनि जारमे पानि डालि कऽ एहिमे डालि देब। आब एहिमे कनि हल्दी डालि देब, हल्दी ज्यादा नहि डालब। आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब। गैस एखन हम धीमी राखने छी, यहाँ एतऽ पर हम गैस तेज नहि कयने छी। आब एहिमे डालि देब कनि नमक। नमक ध्यानसँ डालब, किया तऽ सोयाबीनमे भी नमक डालने छलहुँ हेँ। आब एकरा मिला देब। आब एतऽ पर गैस मीडियम कऽ देब आओर मसालाके 4 सँ 5 मिनटके लेल भूनि लेब। मसालाके हम 4 सँ 5 मिनटके लेल भूनि लेलहुँ हेँ। एहिसँ जहाँ तक 1-2 मिनट ज्यादे भूनि लेलहुँ हेँ। आब एहिमे सभटा सोयाबीनके डालि देब आओर बढ़िआँसँ मिला लेब आओर एकरा 5 सँ 6 मिनटके लेल भूनि लेब। बीच बीचमे चलबैत रहब। तऽ 5 सँ 6 मिनटके लेल हम एकरा भूनि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब पानि। पानि अहाँ एहिमे अपना ग्रेवीके अनुसार डालि सकै छी, कम या ज्यादा। हम एतऽ पर करीब 2 गिलास पानि डाललहुँ हेँ। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ मीडियम आँचपर एकरा 4सँ 5 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। एक बेर एकरा मिला देब। देखियौ कते सुन्दर लगैए सब्जी देखऽमे। आब एहिमे डालि देब आधा चम्मच गरम मसाला, धनिया पत्ता डालि देब, मिला देब बढ़िआँसँ। तऽ लिअ एकरा हम बढ़िआँसँ मिला देलहुँ हेँ। आब गैस बन्द कऽ देब आओर एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 5 मिनट एहिना छोड़ि देब। तऽ 5 मिनट भऽ गेलै। तऽ लिअ सोयाबीनके सब्जी बनि कऽ तैयार अइ। बहुत टेस्टी सब्जी बनल अइ। तऽ अहूँ सब एहिना सोयाबीनके सब्जी बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँके ई रेसिपी केहन लागल।